बाप, की कहब सेठ जी, ई पागल सब तऽ हमरा टेंशन दऽ देलक यऽ। बाप। की टेंशन भऽ गेल? सेठ जी, सेठ जी, आब की कयल जाय? अरे देख क्या रहे हो, चलाओ गोली, चलाओ गोली। देख क्या रहे हो, चलाओ गोली, चलाओ इन पागलों पर गोली, सब पागल है ही। अरे चलाइए गोली, कह देंगे दोनों डकैती कर रहा था। सेठ जी, सेठ जी, अहाँके बुझल नहि अछि जे आब जमाना बदलि गेलैए। कनि चश्मा निकालि कऽ देखियौ, देशमे आब लोकतंत्र आबि गेलैए। हाँ भाई, देख तो रहा हूँ, ये लोकतंत्र आ गया है, यही ना। लेकिन इससे क्या होता है? मारो गोली साले को, देखा जाएगा। नहीं सेठ जी नहीं, देश में तो बड़का हंगामा हो जात, आंदोलन हो जात, सारे सरकार खसि पड़ि सकैत अछि। जाहि सरकार के बनबै में अहाँके एते बड़का योगदान छै, एतेक रास टाका खर्चा केलहुँ, ओहि सरकार के ओहिना गिरा देबै? नहीं भाई, सो तो नहीं गिरने देंगे, लेकिन क्या किया जाए? हम एकटा बात कहू सेठ जी? कहिए। अहाँ अपन नेताजी के बोलाउ। ठीक है। बजाओ ओकरा जल्दी से। अरे जनता के लगाम नेता के हाथ में होइ छै। अरे जकरे बंदरी सएह ने नचबै यौ। बिल्कुल ठीक। अच्छा बुलाते हैं, आप ही पहले बुलाइए तो। हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण अरे नेताजी, हरे हरे, ओ नेताजी, राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण। अरे ओ नेताजी, हरे हरे, हरे मर गेलहुँ नेताजी। हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे, हरे राम हरे। ओना नहीं यार, ओना नेताजी, नेताजी, नेताजी नहीं यार, नहीं यार। हम बजाबी, हम बजाबी। हमारे नेताजी ऐसे नहीं हैं। तखन कोना आयब? अरे अपने बजाल जाओ। ठीक है, हम बुलाते हैं, देखिए कैसे बुलाते हैं। नेताजी आह आह, नेताजी आह आह, नेताजी आह आह, नेताजी आह आह, नेताजी आह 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 आह, नेताजी आह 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 आह। नमस्ते नमस्ते। की बात छै? कोनो विशेष लेनदेन के बातचीत छै की? की सेठ जी, कोनो धनराशि बेसी छै की? गेल है मौसी जा चलो। नहीं सरकार, कोनो तेहन बात कहाँ है, लेनदेन के नहीं है। आइ तऽ अपने के दू गोट जनता अच्छा। हमरा सबके फंसा देने छला। कते? अरे देखैत नहि छियै, ओ पागल सब जे छथि, खाली ओ हँसिए रहल छै। पूछ लिअ ना। हंसऽ दियौ, कानऽ दियौ, एकरे नाम छियै ने प्रजातंत्र। यौ, हमसब मिलके कहियो प्रजातंत्र जिंदाबाद, मधेश जिंदाबाद। जय हो, जय हो। नहीं सरकार, अरे किछो जहन कहै छियै तऽ तऽ उल्टे मारै लए दौड़ैत अछि। से किया यौ? हाँ सरकार, जो ही पता सब रोड पर से नहीं हटत नहि जायब तो संपूर्ण लॉ एंड ऑर्डर गड़बड़ा जात हमरा सबके। देख कऽ आबै छी। जखन कि अपने सब लॉ एंड ऑर्डर के खास गारंटी दै छियै। से बात छै, तखन तऽ ओकरा सबके समझेबाक चाही। कहाँ अछि ओ सब? अरे ओकरे कोनो है देखियौ ने, नुकायल हैत कतौ। कतऽ छियै यौ जनता जनार्दन? की समस्या अछि अहाँ सबके? आउ अपन नमस्ते नमस्ते। की छै समस्या अहाँ सबके? हे यौ, की समस्या है? शांत रहो, शांत रहो, शांत रहो, आराम से बात करू, शांत रहो। ओ भाई, ओ भाई, आबै दा, आबै दा हो। ए कपटी, ए धूर, ए ए झूठक परिमूर्ति, ए फरेबक अवतार, खबरदार तो अपना मुंह से तू जनता के नाम निकालना तो तू ही दबो। हे मार सार करो, हे सार करो, मार सार करो। ए ई सार हमरा सबके पता बने नहीं है। ए सार, शांत से बात करो, शांत से, शांत से बात करो। नेताजी, हाँ साइड में रुक, साइड में। बचाओ बचाओ, हमरा हमरा प्राण रक्षा करू। शांत रहो, शांत रहो। अहाँ सब रुक जाओ, अहाँ सब ओतहि रुक जाओ। तोहर कौन बचेतो? शांत रहो। क्या जही ठाम छी तही ठाम रुक जाओ, बात करो। ओहिठाम रुकल रहू, नहीं तो गोली चला दो। मार मार तू गोली, मार दे तू गोली, सार कर दे, मार के गोली रे, मार दे, मार दे, देखियो सार कर दे, मार तू गोली, मार। शांत रहो, शांत रहू, शांत रहू करे। अहाँ सब शांत रहबै कि और आदमी सबके बजाबियै प्रहरी सबके? बजा। बजा न बजा। कतेक बजेबो तू? बजा। जत्ता से बजेबो तत्ता से बजा। अहाँ सब शांत से बात करू। बाबू के बजेबो ते बाबू के बजा। आय आय सार। अरे मेरे बाप, अरे मेरे लाला, ई सार के एकरो मारी सटवा के एकरा कपारे। ए जीवन से मृत्युए ने नीक, मार दे गोली। हे हमर मतदाता, हे हमर अन्नदाता, हे जनता महाराज, किया की समस्या है? खुलि कऽ कहू, हम छी ने। अरे ए फटा, चल एतऽ ठाढ़ हो, एतऽ ठाढ़ हो, यदि प्रश्ने सुनबा तऽ एतऽ ठाढ़ हो फटा। चलू आब पूछू एकरा। नेताजी, अहाँके ई बात नहि बुझल ये कि हमरा सबके उकसा के हमरा सबसे आंदोलन करेलहुँ, अनशन करेलहुँ, जेल में बंद करबेलहुँ, अहाँ शांत, शांत रहो। सबटा ही करलहुँ। हमरा सबके बता बनाबे में सार तोरे जोत है। नहीं भाई बाप, हमरा किछो नहि मन अछि, कनि खुलि कऽ कहू तखने ने हम बुझब। वाह रे वाह, वाह वाह। अरे तोरा मोन आइ तक रहलो की रो? आइ तक की सब तोरा मोन रहलो? दही ना वही से एक बेर ई सार के। 50 बरस से तू सब ठकिते लोग के आबै छी रे, ई करबो, ओ करबो, एना करबो, ओ ना करबो, हमरा वोट दे। अरे सार की सब याद हुआ? खाली फरेबी केलक। ए हो, ई जहिना ई अपना छलिया ये तहिना एकर सार के सेठवा आ ई इंस्पेक्टर दुनू सार के मिता छी सार नहि तऽ हमरा सबके बता कए देलक अपना ई सार खूब पैसा कमा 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 धोइत फूले नहि भरि जनम खाली ई आश्वासन देलकौ भरि जनम वाह जनता अहाँके लेल ई कए देल जनता अहाँके लेल ई कए देल अरे मार सार, मार। आराम से बात करू की आराम से बात करू यौ इंस्पेक्टर साहब सुन सुन तऽ पहिने हाँ एकर पहिने करतूत के जे छै से पहिने उल्लेख कर ई भरि जनम यौ जनता जनार्दन रुक रुकना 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 यौ जनता जनार्दन अहाँके लेल ई कए देब अहाँके लेल ओ कए देब ई सार भरि जनममे केलक की एतेक टाके कुम्हर जकाँ पेट अलगा लेलक कहलक जे ए, ओहिके अलावा ई सार किछु नहि केलक एखन जनता जनार्दन ई सार के ओ पेट पर थकुचि कऽ एकर बोटी निकालि लेल सएह भूजि कऽ खायब तखने पेटो भरत बहुत दिन से भूखल छी एकरा द्वारा आ तखन जे छै से अपना आप पर गर्व हैत कथी के हम बता छी जँ ई सार के थकुचि देबै नेताजी एतऽ आओ सामने आओ हँ कह अहाँ कहलहुँ जे देशमे महगाई आकाश छूने छै तू सब आंदोलन कर अनशन कर रे महामूर्ख ओ कहलको तू चलि गेलही कहियो जनता जनार्दन कहियो देखियौ जनता के एकरा कहै छै कहियो आ ई एना एना करै छै तू ने कर कहै छौ कर तू ई जीवन मे दोसर काज केलक की अपन हाथ लए कऽ एना एना करो ई जे सार छौ ई एना एना करो महंगाई आइ एकरा मोन फुरलै महंगाई जँ एकर जीवन महग पड़लै अपन तऽ एकरा महंगाई याद एलै हेरो हेरो ओही महंगाई के आंदोलन एकरा बताह बनेलकै ने रे ओही महंगाई के आंदोलन में ओकरा मारना रहे रे ओही महंगाई के आंदोलन में ओकर भाय मरि गेलै ने रे हैं आ तू कहै छी जे हमरा किछु मोन नहि पड़ैया कहलक हमरा ई खारो हम नियंत्रण करा देब अहाँ सब अनशन करू आंदोलन करू हम सब आंदोलन केलहुँ अनशन केलहुँ परिणाम की भेटल हमरा सबके सार बतामे घोषित कऽ दब। एक तऽ बहुत अहाँ सब ठीके आवाज देलहुँ अहाँ सबके ताहि हेतु हमरा तरफसँ बहुत बहुत धन्यवाद चुप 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 सार धन्यवाद के नाम ने हमरा लेले तऽ सार खुले हम सार के धन्यवाद सबसँ हमरा घृणा अछि एकर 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 अपन नेता के जिंदगी के तेसर शब्द धन्यवाद ई सार के तेसर शब्द छी धन्यवाद देखियौ ओना अहाँ सब गारि नहि पढ़ियौ रफ भाषा नहि यूज करू अरे सार जीभी तो ने गायरो सुनभी आइ तऽ एहिठमा थकुच देबौ तऽ गारि के सुनभी जाबे गारि सुनै छै ताबे जीबै छी हे अहाँ सब देखियौ एकर करतूत ई जन ई जन अहाँ सब धैर्य राखू ने यौ अहाँ सब धैर्य राखू कथी के धैर्य तोहर आइ के धैर्य चुप चुप एकटा पंचवर्षी मे ई 5 बरस तक ई खाली धैर्य रखबै छै आ ई करत की एखन रुक ना मारबै तऽ पहिने सबके कहि दही जे ई जे मरतै थकुचबै एकरा तऽ केओ ई नहि कहतौ जे हँ किया थकुचली बताहोमे जे छै से जस हेतौ एना कए कऽ कहबी हम छी बता आ एकर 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 सुनही करतू एकर सुनही करतू ई पंचवर्षीमे एतौ कहतौ यौ जनता जनार्दन आ जखने एकरा ओ छाप भेटलै कि ई कहतौ मरद ही सार के ई कीड़ा मकोड़ा आइ आइ एकरा पाला पड़ि गेलै आइ एकर पोल सब खुजि गेलै आइ एकर कुम्हर जकाँ जे पेट छै ओहिमे ई सम्पूर्ण रोड़ा घुसैड़ देबै एकरा आइ थकुचि देबै सार आइ सार आइ सार हम तोरा हम थकुच के नून मरचाइ हम देब तोरा, नून मरचाइ, आ तऽ कहबै हम छी पता। बुझलही? अहाँ कते दिन से ई बात कहै छियै जे अहाँ सबके खारो नियंत्रण है, रोड बाट बनत, बढ़िया बढ़िया स्कूल कॉलेज के निर्माण करब, अहाँ कहने छलियै कि नहि? अहाँ हमरा किछु बाजै नहि दै छी। ई तऽ इहो कहना रहे ने जे ई पुलिस प्रशासन सब जे विभिन्न किस्म के समस्या कए रहल यऽ, ओहि पुलिस प्रशासन के सेहो नियंत्रण करब। हे हम तऽ ओहि पर आयोग गठन करब यौ। आ वही पुलिस संगे एकरा दोस्तिया रहे, की कहना रहे जे काला बाजारी नियंत्रण करब, आ ओहि सेठवा संगे दोस्तिया रहे। हे बुझल छौ? एकटा चीज है, देखी देखी देखी, ओहिमे ई नेतवा से एको रत्ती कम दोषी सेठवा नहि छै। ई देखी एखन ई मात्रे सुनते सब पहिने, ई जे सेठवा छौ ई कम एको रत्ती नहि छै। एखन ई अपना आपके गुर्दिया देलकै हन, ई नहि बुझै छै जे एक रोड़ी जँ ओकरा पेट में घुसतै तऽ दोसर रोड़ी ई सेठवा के पेट। दोहाय जनता महाराज, दोहाय, बस आब क्षमा कए देल जाओ, हमरा सभक इज्जत अहीं सबके हाथ में अछि। दोहाय, दोहाय जनता महाराज। क्षमा नहि हेतौ, 5 बेर सार कान पकड़ के उठ बैठ कर। हम ही बैठ जाए उठ के। सुन, ई जे हमरा तोरा जे ओ जे अनशन वाला मामला भेल रहो, ओहिमे यह इंस्पेक्टर जेल खाना। हेयो हेयो, सुनू सुनू, कान छोड़ेबै तो ने किछु कहब, खाली काने पकड़े न रहू। चला चला हो, उठक पैसा गनतै जनता। चलो जल्दी करो, जल्दी कर। ला शुरू करै छियै, जल्दी जल्दी कहबै। 1 2 3। ए पुलिसबा, ए सुनी, ए रे, ए ए सुन, ए सुन, ए ए सुन सुन, हम ई पुलिसबा कात में गुबदिया लिअ, तोरा किया आत्मग्लानि होइ छौ? हम पढ़ल लिखल छी, सुन, हम पढ़ल लिखल छी। According to the present constitution, हम सब महामूर्ख छी नहि रह। चुप चुप चुप, हम पहिने कहबो। हम according to the present constitution the sovereignty power should be vested on the people, जनता जनार्दन। जोर से ताली दही। जय हो, जय हो। उठक बैठक स्टार्ट, उठक बैठक कर, शुरू कर। हाँ आब कहू। ए 3 बेर भेल, भेल छौ 2 बेर। हेयो अहाँ की कहलहुँ, ई सब की करैया यौ? अहाँ अपन नेता के इज्जत के कनियो ख्याल नहि। हेयो हेयो, अहाँ सबके लेल हम की नहि केलहुँ, अहाँ सबके लेल हम की नहि केलहुँ, कनियो अहाँ समझदार छी, समझाउ नहि यौ। हेयो समझाउ, हमरो बाजऽ दिअ, हम अहाँ सबके लेल की करै छी नहि करै छी, खाली अहाँ सब छाती। चुप चुप, हेलो बड बात ओकरा। तोरा सन के नेता द्वारा तऽ पूरा राजनीति बदनाम से हो। एहो ओहिठाम जे लोक बाजै छै ने, ओहो नेते के देन छियै हो। एहि देश में प्रजातंत्रो नेते आनलकै, लोकतंत्रो नेते आनलकै, लेकिन एहन एहन जे कैंसर भए गेल छै ने, ओहि दुआरे नेतो बदनाम छै हो। एहन एहन जे भ्रष्ट भए गेलै, ई भ्रष्ट तैं ईमानदार पुलिसो बदनाम छै हो। एहन एहन जे साहूकार चोर सब छै, तैं सबटा व्यापारियो बदनाम छै हो। ई सब कोनो पेशा के नहि छियै, ई सब समाजक कलंक छियै हो। ओतबा नहि, एकर शिकार के होइ छै हमरा बताहे में जे ई तेसर नंबर बता है, ई छियै जे सब में कहता सुनहक सुनहक। 25 बरस से के सुनते सुनते आए एकर ई हाल छै। ई जे छै से ओतबा काजे करै छै। अच्छा सुनहक नहि हो, सुनू सुनहक। हेयौ सुनू सुनू जनता जनार्दन, एहि सेठ के गोदाम में जतेक माल ढुकेनाइ और एहि पुलिस के जतेक भी अत्याचार अछि ताहि पर हम एकटा आयोग गठन करै छी। ओकर प्रतिवेदन के आधार पर एहि दुनू गोटा पर सख्त सख्त कार्रवाई करबै। एकर किछु हमरा मौका देल जाओ, एक मौका देल जाओ। नेताजी आब चलू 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 आब चलू चलू। तोहर 80 टा आयोग गठन भए गेलै। चलू चलू आब चलू। अरे मलेठे में लोग मरल छै, तकरो आयोगे गठन केने छी रौ। ओ आयोग के रिपोर्ट एतै कहिया? यौ हम सब तऽ बता छियै, बता छियै तैं एहन एहन लोग के मस्ती छै। जाहि दिना कनियो सम्मत भए जेबै एकर सबके सामत चलि एतै। धन्यवाद।